आँय हाँ कते नीक हम सूट सलवार पहिरने छलियै से खोलबा के हमरा साड़ी किया तू पहिरा रहल छै ये आइ तोहर घर देखी आबि रहल छथुन सब कोई घर देखिए हाँ 3-4 दिन पहिले देखे के गेल छलखिन गे उ तऽ न, तोहर ससुर जे लगथिन से ससुर देख कऽ गेलखिन लड़का देख कऽ गेलखिन आ आइ आबि रहल छथिन लड़का के बड़का भाय जे पंजाब में रहै छलखिन से आबि रहल छथिन बड़का भैया हाँ तानी के जते करे सब कोई बेरा बारी के देखै त एक बेर नहीं देख सकै छै हाँ तऽ की करबही आब बियाह के सारे चीज जे छै से सब करि रहल छथिन हुनकर बड़के भाय आ कहलखिन कि जे लड़की के साड़ी पहना के रखे ले साड़ी पहिरा कऽ हाँ सूट में तऽ देख सकै छलखिन ना जे अपन अपन सोच होइ छै ने सूट में तऽ देखबे केलखिन आ हुनका अगर इच्छा छै हम साड़ी में देखिए तऽ साड़ी में ने तोरा हम पहना के रखबह देखथिन और सुन कथी ओ पंजाब में रहै छथिन तऽ जानिते छी गाँव घर के रहै वाला नहि छथिन जे सब पूछथिन से साफ साफ बोलिए हैं जाइ छी भाई के हम बरतहारी लड़की सीधी साधी छै कुमारी जाइ छी भाई के हम बरतहारी लड़की सीधी साधी छै कुमारी अबर भाव का भाई सूर्या अपन हाथ सा सारी देते 25 तारीख बैसख में अबर सगाई हेतै अबर भाव के भाई सूर्या अपन हाथ सा सारी देतै 25 तारीख बैसख में अबर सगाई हेतै किन्तु भैया हाँ बौआ तोहर शादी में जे एगो गाड़ी देलको हाँ से आधा रास्ता चले छ और आधा रास्ता मुंह में ची मुँहे चियार दे हो रो की कहियो तोरा आय ई तऽ हम गाड़ी लऽ कऽ हम पछताइ छी ऐसे बढ़िया एगो पारी लऽ लैतौ तऽ घुट्टो बढ़ते हमर आय तो भैया आ से छोड़ि कऽ हम गाड़ी लऽ कऽ पछता रहल छी अब तोरा सास तोरो बियाह शादी कऽ दै छियौ आ देखै छियौ तोरा सासुर में की दै छौ जा बुझलह कि नहि तो इएह दुआरे तऽ तोरा लऽ जाइ छियौ देख बाबू देखिए लेलकै तकर बाद हमहूँ देखली देखिए लेलियै पसन्द तऽ भऽ गेलै की बुझलह पर तू घर के बुधियार छह ने अरे हमरा पर जब जिम्मेवारी तू सपले हन तऽ हम तोरा लेल नीके सोचबो बुझला कि नहि अरे एकेटा छै हम भाव भैंसुर लगबै आ उ हमर भावो लगत हाँ। इएह नहि छै रे हाँ, ई हाँ। सब रिश्ता हेतै बियाह के बाद बुझला से सब ठीक है हम भैया एकदम पूरा हम तरीका से हम ओकरा छानबीन करबै आ पूछताछ करबै भैया हाँ। आ लेनो देन के बात कली हो ए कमर गेलू हैया छी चूल्ही तर खाना बनबै के बुचिया के घर देखी छै देखै लए आबि रहल छै चुनापुर के हाँ यौ हमरो बुझल छै जे आबि रहल छथिन लड़का के बड़का भाय फोन से बुझल ये हाँ ओ सब बुझल छै तब सब ने चीज देखै छी- व्यवस्था छै देखै छियै तब ने जल्दी दालि भात चढ़ा रहल छी आ जल्दी तरकारी तरुआ तरकारी सब बना रहल नाश्ता में कथी देबै तऽ आँय? नाश्ता में नाश्ता में कथी देबै चाय देबै बिस्कुट देबै आब कथी देबै तऽ मिठाई सब नहि देबै देखियौ आइयो जतेक बेर एतै कखनो जे छै से लड़का के माम आबै छै कखनो मौसा आबै छै कखनो जीजा जी आबै छै तऽ कते मिठाई लऽ लऽ कऽ देबै कथी करै छियै हँ, देखै नहि छियै खाना बनबै छियै केकर बढ़िआँ से झाड़ि कथी कर दे मदद ला ना झुनालाल बाबू छी यौ नमस्ते नमस्ते बैसू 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 घर जो ने गे देखी केना कऽ चलि गेलै। बैसू और सब बढ़िया छी यौ हाँ हाँ बढ़िया छी बैसियो खुश रहो, खुश रहो। सरकार बैसियो बैठू बैसियो बैठू एते लेट किया भेल ये आहा की कहै छी की कहै छी अरे गाड़ी लए के परेशान भऽ गेल छलहुँ गाड़ी के चलते लेट तऽ रिजर्व ने कऽ ली तू गाड़ी एते बचबै अरे छी। अपने मोटरसाइकिल छलै तऽ कहलियै जाइ छी दोनो भाई मोटरसाइकिले से भऽ आबै छी बुझलहुँ हँ ताहि लए नहि संकोच भेल ओते छोटा मोटा बात लए कथी लए अहूँके हम बताउ नहि एगो होइ छै कनि फैशन होइ छै कतौ जे लोक जाइ छै देखै लए हाँ। चक्को कऽ लै छै कहलियनि मेहमान जे अपने के तऽ ओहि दिना बाबूजी देखे के गेल रहथिन जीजाजी आयल रहथिन मौसा आयल रहथिन आ तब आइ बड़का भाई के ई ने जरूरिये रहन नहीं मम्मी बात से ठीके छै हमार तऽ देखली बाबूजी भी देख लेलक हन तऽ हम चाहली जे हमर बड़का भैया एक बार देख लेत ने तऽ ठीक रहत अच्छा देख लिअ जए बेर मोन यऽ कए बेर अहाँ देख सकै अच्छा कोनो बात नहि नहि कोनो संकोच छी। नहि नहि कोनो नहि आहा तब तऽ सरकार कथी लए विलम्ब केने जाइ छी कार्यक्रम आगे बढ़ायल जाय नहि मेहमान, कोनो दिक्कत कोनो नहि छै। दिक्कत नहि होइ। हमर सौदा नीक छै तऽ अहाँ जते बेर देख सकै छियै। एना हेतै तऽ अहाँ गाँवो सबके बौआ के जतेक बेर अहाँके मोन हेतै तते बेर देख। देखियौ, हमरो ओते नहि छै जोर जबरदस्ती, लेकिन हमर भाय कहलकै, कहलकै भैया तू बड़ बड़ भाय छ, बाप दाखिल छ, कनि अपने से देख सुनि लहक बढ़िआँ से। हम कहलियै चल भाय, आगे जाके हमरो दिक्कत नहि हैत, उलहन नहि देत, नहि उपराग देत। से भैया केहन फंसा देलक हमरा। अच्छा फंसा ठीक छै। हम कनि देखै छियै नाश्ता के। अहाँ रहियौ, हम लऽ कऽ आबै छी। आगे आगे आगे, जल्दी से लाओ, जल्दी देखाओ। भैया पहिले हाँ बौआ, कह ना, की कहै छै? कहलियै कि रास्ता में हर बात याद ह ने? अरे पूरा याद है। सब पूरा कुछ याद पूछ है। लिहक, लूरि बुद्धि की है, खाना बनबे आबे है कि नहीं, कि कपड़ा मशीन सिलाई करे आबे है कि नहीं, सब कुछ पूछ लिहक। घबराइ कथी लए छै रे? जब हमरा पर तू जिम्मा सौंप देने छै तू अपन, तऽ हम आगे बढ़ेबै ने रे। जे बात करबै हम अते सामने ठीक सामने। ठीक छै भैया, ठीक छै। हाँ। अहाँ से बेसी छै रुइड, जे कहबै से कह देतै, अहाँके बेच ले। नहि अरे हमरा एते भाय बुझियौ ने पर कमजोर छै। हमरा भाय पर कथी लए तमसा गेलियै? चलो, आ सब गोटा के गोर लागि ली हो। ठीक आ छै। जे बात पूछथिन से सब बोलियो, आ ज्यादा जे छै से टूप टूप नहि करियो। चल। एकदम सही बात कहलियै। उठियो, बैठ। कौन कौन? बसियो बसियो। ए अतऽ बुचिया के किया बैसा देले भैंसुर ला? है, बियाह हेतै तब ने भैंसुर। आ अखन तऽ नहि बियाह भेलै हँ, तऽ अखन सामनेमे नहि बैठेबै तऽ कतऽ जे छै से अलग बैठेबै? हँ, चुप। अखन तो बाबूजी पुरने जमाना में घुसल छै। की करबै तब? हम सोचै छियै पुरने जमाना। आब हमरा नहीं बचिया नहीं सँ नहीं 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 जे पूछे के अरे छै। आजकल तो देखे छियै बाबूजी टीवी सीरियल में, हँ, अरे भाबो भैंसुर ससुर सब सब एके टेबुल पर चाय पी रहल ये। नहि तब ओ मानै छै, मनमाहर मानै छै कि नहि मानै, सब ओहने नहि होइ छै। अरे सब नहीं, अरे जे माने से माने की। कहलियनि कुटुम, जे पूछे के छनि से पूछि लेथिन हमरा बचिया सँ। नाम की भेल? फोफी कुमारी। फोफी कुमारी। आ गाँव? चौरापट्टी। आ चौरा। आ बाबूजी के नाम की भेल? श्री झुनालाल जी। झूनालाल। देखियौ, लड़की तऽ हमरा बड़ सुन्दर लागल। कनि ठड़ा होइयो तऽ, ठड़ा होइयो। किया छियै मेहमान? अहूँ चाय पीउ ने। ठीक छै, पीस बाबूजी, बैठू। बैसू बैसू। नहि नहि, अहाँ बैठू। ठड़ा हो, ठड़ा हो कनि। जेना कहबै तेना अहाँ जे से देख सकै छियै, किया तऽ अहाँके जीजो जी हाँ अहिना हाँ कऽ कनि कऽ एक कदम चलियौ ने, एक कदम एने से एने। अहाँके बाबूजी दायाँ अहिना बायाँ। चला कऽ देखलखिन, अहाँके चचा एलखिन तऽ अहिना जे छै से बुला आउ, कऽ सब आउ, आउ। देखलखिन। कोनो हमर नांगर खोर छै हमर बेटी की? रुक रुक, बस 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 बस, कनि साड़ी उठाओ। जा जा साड़ी जा। उठाओ। ई की करै छथिन? साड़ी किया उठा कऽ देखथिन पैर? अरे सब कुछ हमरा देखे के है ने बढ़िया से। अरे ई देखबै पैर के चांगुर केहन छै, उ गौर से हमरा देखे के। ओ, कनि उठाइयो। हिनकर जीजाजी अहिना कऽ कऽ खुर पैर देख कऽ गेलनि आ इहो देखै छथिन। देखथिन आँय, कोनो एकोटा आंगुर छोट बड़ नहीं छै? नहीं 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 नहीं, अरे जेहन हम सोचने छलहुँ मन में ओहने भेल। हमरा भाई के तऽ बहुत बढ़िया भगवान कृपा से लड़की मिलले हन हमरा भाई के लिए। वाह! बैठ जाय, बैठ। वाह, बहुत सुंदर मिललो हन। आ कहलियै आ एगो बात कहै लए हम चाहलियै। हाँ, अच्छा जी, कहू। देखियौ, सादा सादी मुँह नहि देखबाक चाही, ताहि दुआरे हम सोचने छी कि जे हम अपना हाथसँ मुँह देखाइ देल जाय। हाँ, किया नहि? आब तऽ जे छै जब रिश्ता पक्का होइ छै तऽ हिनकर आब आदमी छियनि, आब जे छै से जते बेर मुँह देखै के छनि से देखथिन, आ जे आ दै के छनि से बैसियौ। हिनका अपने घर नहि जैतनि। तिलकाइए देबै ने ठीक से। हमर बाबू सब तिलका के गेलै, ओहि पर हमरा मोजर नहि रहै। अच्छा अच्छा। हाँ, ला। रुकि जाओ। अरे कहलिए सामान आननिये छियै तऽ किया ने तिलकाइए। ठीक छै, जते बेर हिनका आरके हेतनि इच्छा ओते बेर तिलका सकै छथिन। आ लिअ लिअ। अरे चल, उठ जाओ उठ जाओ, जाओ। चलो भगवती में गोर लेका ओते रहे। जाओ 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 जाओ। बौआ, की कहै छै भैया? की अरे हमरा सब पहले जब जीजाजी सब देख के गेलखुन, उ कोनो गलत देखे जतिन रहो आय? से बात नहीं बुझे छ भैया। अरे हुनकर सबका पसंद हमरो पसंदे पसंद छलू। हाँ हाँ हाँ। खेबै खैनी? दियौ एक जुन, दियौ एक इएह जुन। लगबै लगाओ। छी। लाओ ना, हम अपने लगा लै छियै। अपने लगबै? हमरा लगा नहि पसंद है। ओह, लाओ ना। इएह तऽ लगाउ तऽ। अरे हम अहूँके जब हाथक रहबै तऽ देख लै छी, अहाँ खा कथी लए के। झूठो के मेहनत करब? मेहनत मेहनते अहाँके सेवा करबै तब ने नाम लगेबै। चलू ने चौक दी। अरे ओनाहितो एते नहि, अहाँ सब ए प्रेम देलियै हमरा, केओ नहि तो मानदान बहुत भेल हमरा तऽ, बुझलहुँ? चौक दी चलू ने। नहि नहि नहि, चौक दिस की करले जाब झूठो के? कनि नाश्ता तास्ता आओर कऽ लेब, पान तान खा लेब ठंडा। कहलियनि की, हँ, एगो बात करे ला चाहै छियै। बाजू ने। लड़का लड़की से हँ 5 मिनट हम गप करे ला पर्सनल चाहै छियै। गप कऽ सकै छी, ओहि लए नहि छी। कऽ सकै छियै? हँ। तऽ कनि दियौ ने मौका, दियौ ने 5 मिनट, कनि गप कऽ लियै तऽ ठीक रहतै। आय। कहाँ गेलियै? हाँ। कनि नेने आइयौ, 5 मिनट गप करतै। आलू। अकेलामे। की की? अकेलामे करतै, करो देबै। हम हमरा से करथिन गप? नहि। तऽ? बुच्ची से। अच्छा, गप करथिन? हाँ हाँ, देखियौ, हम 5 मिनट पर्सनल गप करे ला चाहै छियै। किछु किछु मनमे जे उभरैया ओ कनि पूछि लियै। ठीक छै, कोई बात नहि। तऽ हमहूँ जाइए ने ओहिठाम? नहि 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 नहि, हम अपने रहबै। अच्छा, ठीक छै। ओहि बीचमे कोइ नहि, दुइए गोरा। अच्छा, तऽ जाथिन जाथिन। चलो भैया चलो, हमहूँ चलै छी, चलो। धूत तोरी के, तू बैस साथी, तू बैस रे। तू कथी लए जेबे? अरे तू तऽ गप केनिहे छी ने, अब हमरा कनि गप करे दे। जे मनक बात है से हम पूछि लियै एक बेर, मनमे खटका कथी लए लागल रहत? ठीक छै, ठीक। आबै छियौ, तू अते हाँ, रहि, आबै, हम आबै छियौ। ठीक छै भैया, ठीक छै। बाबूजी। हँ। कहलहुँ की, अरे हमर जेठ भाई छै ने। हँ, से तऽ छै। घर के कागज पत्र कोई भी चीज होइ छै, हमर बड़के भाई देखे छै। अच्छा। बुझलिए? बड़के? हाँ हाँ हाँ, सब कुछ वएह काम केलक। देखियौ कनिया, हम जे सवाल पूछब थोड़ा टेढ़ा मेरा रह, बुझलहुँ कि नहि? लेकिन जिंदगी सवारि देत, जिंदगी सवारि देत। अरे हम भेलियै, हम अपना भाई का बड़ भाय, बुझलहुँ? तऽ हमर भाय हमरा ऊपर जिम्मा सौंपि देने है, भैया देखियक नीक से, बात विचार नीक से करिह ताकि गलत लड़की हमरा नहि पकड़े। तऽ ओहिके चलते एगो हम सवाल करे लए जा रहल छी, जवाब दऽ देबै? हाँ, जवाब दऽ देबै। देखियौ, अहाँके क्या साल भेल उम्र? 18। 18 साल, यानी कि 17 साल अहाँ नहिरामे खेललियै कूदलियै, नहि इएह ने? ओहि खेला कूदीमे कोइ भमरबो केलक अहाँके? हाँ, बहुत बार भमरायल है हमरा। है, बेसी बाजू नहीं अहाँ। है, दोसर से भमरबिया के आ तकर बाद हमरा भाई के कबड्डी कपार में कबड्डी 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 खेले छलै तऽ छोरा सब भमरि लै छलै। बुझाओ, कबड्डी के बात नहीं कहि रहल छी। जे हम कहै छी ओहि बात के समझियौ। तऽ ई की कहै छथिन? अरे हमर कहै के मतलब इएह है, कोनो छाड़ा मर्दाबा से टंटो चल जाए? हमरा केकरो से झगड़ा झाटी नहीं है। झगड़ा झांटी के बात नहीं कहै छी। तऽ फिर की कहै छथिन? अरे प्यार मोहब्बत भेलो या कोनो छाड़ा मर्दाबा से? नहीं नहीं। आँय? और वैसे भी ई कोन सवाल भेलै आँय, प्यार मोहब्बत वाला बात? बुझियौ, आजकल उएह भऽ रहल है ना। नहि, हमरा ककरो से कोनो चक्कर नहि यऽ। सही में बाजि रहल छी की? हाँ, हम सही कहि रहल छी। अच्छा, कोनो यरबो भतरबो सब हो सकैया? जब केकरो से प्यारे निकले तो कोन यरबा भतरबा होतै? अरे नहिरा के होई है ना, आगे जाके हमरा भाई के ई न हुआ बिया भ जा अहाँ से, आ तकर बाद ओतऽ से लऽ के भाई गाबे अहाँ के। नहीं, हमरा केकरो से प्यार मोहब्बत यार भतार कोई नहीं है हमरा। देखिए, अरे नहीं समझ लिए, बात समझे के कोशिश करियो। मोबाइल के बारे में जाने छियै? हाँ, मोबाइल चलबै छै, व्हाट्सएपो चलबै छियै, फेसबुको चलबै छियै, मैसेंजरो चलबै छियै। अरे तोरी के मैसेंजर हो। अच्छा कहलहुँ की कहथिन न? फेसबुक पर कतेक दोस्त बनल या? बहुते, 4-5 हजार है। तोरी के 4-5 हजार हैं, बुझा तो। अच्छा ए, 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 छौड़ा है कि छौड़िए सब है? छोरा है। अरे वाह, तब तो गलत छी अहाँ। आँय? छौड़ो गलत छी एकदम। बाजू नहि। नहीं नहीं नहीं, लड़को छै लड़कियो छै, सब दोस्त छै ना, फ्रेंड छै सब, ताहिमे गलत कोन बात के? देखियो, उहे में मैसेंजर पर वीडियो कॉल कऽ दही। आँय? करैत हैत तऽ हम की जाने गेलियै। हाँ करे है, लेकिन अक्सर कर रात को। बुझियो, देखियो देखियो, पकड़ा गेलै ना, पकड़ा जा है पूरा बात। देखिए, झाँपे के कोशिश हमरा नहि करियौ। कोई कोई क्वेश्चन के सवाल पूछे के रहैया जवाब। कथी? कोई कोई क्वेश्चन के जवाब हुनका सबसे पूछे के रहे, ताहि दुआरे राति के वीडियो कॉल करे छियै। अच्छा से बात छै। हाँ से बात छै। तऽ हिनका की लगै छै, गलत छै? भऽ सकै है ना। हर बात के गलत समझै छथिन ये, और वैसे भी एने ओने सवाल नहीं करथिन, हम उठ के चलि जेबै एलसँ। आ का का का- कालू की एने आइयो, सामने आइयो तऽ। पुछियो ने कते देर भऽ गेलै से। पूछै हैं? छी। मम्मी, या हम कुटु। बुझल छै तू केना करै छियै? कोना करै छियै? या कुटु। कोनो टाइम के भेल नहि पूछल। बस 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 बस, 2 मिनट और कनी। देखथुन, हमर भाय ने बहुत चलाक छथिन, की बुझलियै, कोनो बात ने खोचारि के पूछै छी। ए, खोचारि कऽ कोन बात पूछल जाइ छै? ओहो भैंसुर लगतै तऽ। खोचारि के बात एहि दुआरे हम पूछि रहल छी कि ई जिंदगी के सवाल छै ना। अरे ई है जिंदगी सवारि देत अहाँके। कनी एने घुमिए तऽ अहाँ साड़ी के ऊपर का पिन खोलियो, ओ कन्हा पर का पिन खोलियो तऽ। गे माय, गे माय, हम साड़ी के पिन किया खोलिए? ई कोन सवाल भेलै? ई कोन सवाल भेलै? अरे ई कोन सवाल भेलै? कोनो बात हुए तऽ झाड़ि ओसाइ के बात करी, बुझलहुँ? ताहि दुआरे देखियौ, कोनो कोनो सवाल होए ना, हमर थोड़ा टेढ़ रहै है, लेकिन कर करगर सवाल में नीक सवाल मिले है, बुझलहुँ? ताहि दुआरे अहाँ हटैयौ हटैयौ। खोल लेलिए साड़ी के ऊपर का पिन। खोललहुँ? हाँ। देखे देखे देखिए, हाँ, ई ई ई पिन हटियो, ई ई बिचला पिन। आब ओ पिन के हम हटैये? हटैयौ ना अहाँ। ई कोन सवाल छै हिनकर? भैंसुर भऽ कऽ एहन बात कहै छथिन? देखियौ, शादी विवाह ओनाहिते लोक कल है, कोनो बात हुआ जाहिर ओसाई के बात करी, जिंदगी के सवाल है ना। अहाँ बुझे के कोशिश किया नहीं करै छी? एहन एहन कोन सवाल भेल? एहन एहन सवाल, ई साड़ी खोलबा खोलबा के देखै छथिन। जब हमरा भाई सौंप देने है हमरा ऊपर, तो हम कोनो बात करब तऽ जाहिर बाहर के करब नहीं। अच्छा ठीक छै, खोलि लेलियै। हटैयौ तऽ, हटैयौ हटैयौ हटै। हाँ, फेर ओनाहिते पिन मारू अहाँ, जेना पिन मारल छलै, मारू फेर पिन। हाँ, जनैते छलै तनैते टेढ़ भऽ रहल यऽ, टेढ़ भऽ रहल यऽ, नीचा से नीचा से या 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 या। फेर इनको ई कोन बात भेलै? आँय, साड़ी से इनका कोन मतलब छै? देखियौ, हम बुझबै ना अहाँके साड़ी पहिरल आबैया कि नहि, कि दोसर गोरा अहाँके पहिरा देलक। सब बात हमरा क्लियर के होइके छै ना। काल्हि भेने हमरा भायके शादी भऽ जायत अहाँ साथे, आँय, अहाँके पहिरल नहि आयत तो ओतऽ के पहिरे? हम साड़ी के पिन अकेले में जाके मारि लेबै, हिनका सामने मारे के कोन जरूरी छै? मारू मारू, बल नहीं। देख, हाँ आब मारू, हम बैलेंस देखू। है, ई कथी ना के तकै छथिन? आँय? ठीक छै, फेर से हम पल्लू के गिरा दै छी आ तकर बाद ई कोन अहाँ सवाल? ई फेर कोन- से लगा। ई कोन बात? ई कोन बात? जा, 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 हमर जा। साड़ी खोल के ई पहिरथिन? आँय? देखियौ ई खोल पहिरथिन साड़ी बुझा, खोल के बुझा। हमर? है भैंसुर छथिन के कथी छथिन ई? अरे हमको मार बैठे, हम लड़का के बड़ा भाई है। बड़ा भाई छै तऽ बेसी बात दाई के दाई, ई की भऽ रहल छै? आँय? बताइए सारे के पल्लू तोरा खोल के देखबिया, फिर लगैबे लगैबे बियाह तोड़ देंगे, ये रिश्ता नहीं होने देंगे। भैया रे, कथी न होय देबी? भैया रे, अइला किसका बेटा दिया? नहीं कहो। पोता के ना, काटि भाई, देबै हम, काटि देबै बम हम पोता के हम। हमरा साड़ी खोलबै, साड़ी खोलबै हमरा देखो दिए, हम देखनाइ। हे दाइ के दाइ, हाय, केहन छथिन? आँय, एकर दिन लाज लिहाज होइ छनि? आँय, भैंसुर हाय, के बेटी कहलखिन, देखिए सिखा भाई, देले। ठीक नहीं कर रहल छियै, हमरा भाई पर हाथ उठा रहल छियै। हाँ। बुझलियै? दिमाग नहीं है। चालू है। बाप रे बाप, जा हमरा के मारथे। बीच में कतरा बोलिए। आओ रुकाओ थोड़े। बाप रे बाप। साड़ी खोल के देखबै छी, देख ले निमन जी का। हाँ, गेलो गेलो गेलो। भैया, भैया। की कह? शादी के डेट कहिया भेल? सरपा, तोरा बियाह के पड़ल छौ? नहि, तोरा बियाह के पड़ल छौ। अतः हमरा अपने चप्पल जूता लागल तऽ एक बार पुछबे नहि केला, भैया केहन छ? अरे, एते मारि तऽ हम अपनो बियाह में नहि खेने छलहुँ आ एते मौगत नहि भेल छल अपना बियाह में। भूसबा संस्कारी कनिया खोजे छला, संस्कारी कनिया। देख लेली दर्शक बंधु अहाँ सब। अरे, लड़की के देखा सुन में जाए तो एहि तरह के सवाल पूछबाक चाहिए? कखनो नहि पूछबाक चाहिए। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती ई केलखुन हँ, ओहन गलती अहाँ सब कहियो नहि करब। लड़की के देखा सुनी करऽ जाइ छी, देखे सुने जाइ छी ओकरा, तऽ नीक नीक सवाल पुछियौ ने। नाव गाँव पुछियौ, ठर ठेकाना पुछियौ, कते पढ़ल लिखल है से सब पुछियौ ने। जे उचित होइ छै से पुछियौ कि एहन एहन सवाल जे करतै तऽ मारि तऽ खेबे करतै। ताहि दुआरे कहै छी कि जे गलती ई सब केलखुन हँ, ओहन गलती अपना सब कहियो नहि करब।